नमस्कार आदरणीय दर्शक दिन, हम सब आई दिवाली विशेष में छी आ खास कर के हम सब जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 9 के जे पोखरि छै, जकरा पोखरि के भीड़ पर किछु दुकान कऽ रहल छथि, दिवाली के सामग्री सब बेच रहल छथि, मजदूरी लगाइत विभिन्न फोटो इत्यादि सामान सब जे छै वितरण कर रहल छथि, यानी कि बेच रहल छथि। ओहि व्यापारीसँ हमसब बातचीत करब जे की छै हुनकर सबके एहि बेरके चहल पहल, के केहन छै हुनकर सबके व्यापार एहि दिवालीके लऽ कऽ। सर, स्वागत है अपनेके। की नाम भेलै? कनि जोरसँ बाजू। महेंद्र यादव भेलै। महेंद्र यादव जी, एकरा कोन पोखरि कहै छै अहाँ सब? गोरधोई पोखरि। गोरधोई पोखरि कहै छी। ई 9 नंबर वार्ड में पड़े है। जी। ई दुकान जे कहने छी अपने, कते दिन से करै छी ई दुकान? दुकान करीब 7-8 बरिस से करै छी सर। 7-8 बरिस से करै छी। एहि बेर के व्यापार खास केहन रहलै से कहू। हर साल में व्यापार जे है से प्रति साल व्यापार लक्ष्मी पूजा के कारोबार डाउने चलै छै। मतलब 100 में 25% डाउने चलै छै। हर साल में 25% डाउन भए जाइ छै। मतलब जे एहि साल व्यापार होते ओहि साल बढ़िया नहीं होते, अपने के अनुभव कहि रहल छै? अनुभव कहि रहल छै। खास कर के कते के व्यापार कर लै छियै ई लक्ष्मी पूजा में अपने सब? लक्ष्मी पूजा में है 1-1.5 लाख के व्यापार होइ छै। 3 दिन 4 दिन एकदम दुकान होइ छै, 1-1.5 लाख, 1 लाख। कथी सब रखे छियै एहिमे, कथी एहिमे सब? फोटो है, भगवान के श्रृंगार बजार के सामान है, घैला है, कलशा है, माटी के मूर्ति है, फोटो है। अच्छा, माटी के मूर्ति सबके अखन तक कते मूर्ति बेचलियै खास? मूर्ति बेसी नहीं बिकाइ सर। हर साल सीजन में एगो सीजन में 10 गो 12 गो सेट बिकाइ छै, बस बस। अब हमरा सब दोकानदार तऽ बहुते है। जी, ई दिवाली एहिबेर अपने सब कोन रूप में मनबै? दिवाली के उत्साह तैयारी कोन रूप से भऽ रहल छै? दिवाली कथी कहबै, लोकके सबसँ पहिले आमदनी न है। आमदनी सूरत रहै छै तऽ मतलब हर चीज होइ छै। आब आमदनी सूरत न है, ताहि लऽ कऽ कमजोरी चलै छै सब। उएह बात है, आओर कथी? आमदनी स्रोत नहि भेलाके कारणसँ व्यापार लॉस चलि रहल है। व्यापार लॉस छै। जी। खास कऽ कऽ स्थानीय सरकार, जे स्थानीय सरकार अपने सबके कोनो सहयोग करैए अथवा नहि? हमरा सबके कोनो सहयोग नहि। कोनो सहयोग नहि करैए। हँ, चलू, अन्तिममे मिथिला जागरण ऑनलाइन टीवीके माध्यमसँ सब गोटाके की कहऽ चाहबै जे दिवालीके शुभकामना देबऽ चाहबै, की कहऽ चाहबै? अब दीपावली शुभकामना है है सर। जी, चलू, आदरणीय दर्शक लोकनि, श्रोता लोकनि, अपने सबके बीचमे मिथिला जागरण ऑनलाइन टीवीके माध्यमसँ अपनेके दृश्य देखाबऽ चाहब जे लक्ष्मी पूजाके लेल केरा के ठेला सेहो हम देख रहल छी। अपने सबके दृश्य देखाबऽ चाहब जे केरा बेचला जा रहल छै, तऽ हम कैमरामैनके आग्रह करऽ चाहबै जे ओ ठेलाके सीन कमसँ कम आबै। केरा बेचल जा रहल छै। तहिना आगाँ हम देख रहल छी किरारी चौकमे अपनेके बहुत रास सामग्री सबके भीड़ लागल छै। एगोटा आरो व्यापारी छथि हमरा सम्पर्कमे, युवा व्यापारी छथि, इनको से बातचीत करब। की नाम भेलै अपनेके? संतोष साह। संतोष जी, की हाल चाल? एकदम बढ़िया। एकदम बढ़िया है। संतोष जी, कथी के व्यापार करै छी? ये दिवाली के सर सामग्री के। दिवाली के सर सामग्री के। केहन रहलै एहि बेर के व्यापार? व्यापार तऽ की कहू, दिन पर दिन डाउने भऽ रहल जा रहल है। हमर सबके सोची कि बढ़तै, लेकिन उल्टा भऽ रहल है। व्यापार मतलब खत्म भऽ रहल है दिन पर दिन। जे ई हमरा व्यापार अहाँके- ई हँ ई जे हमरा अहाँके कल्चरल चीज सब जे रहलै यऽ, जेना माटीके मूर्ति सब भेलै, ई सब दिन पर दिन लुप्त भऽ रहल है। टेक्नोलॉजी बढ़ि गेलै तऽ अहाँके मशीनरी आइटम सब बढ़िया यूज भऽ रहल है। नेचुरल चीज सब अहाँके जे पहिले रहलै, संस्कृति हेरा रहल है। बुझियौ दिन दिने हरा रहल है। एहिके लेल की करऽ पड़तै? अहाँ एगो युवा छियै, की करऽ पड़तै? हमरा अहाँके एहि चीजपर विशेष ध्यान दिअ पड़लै। अहाँके जे अननेसेसरी जे सामान न है, जे पब्लिक पार्टी होते यूज नहीं, ओकरा कम अथी करे पड़लै, ट्रांसपोर्ट करे पड़लै। ई जेना हमरा अहाँके भेलै, सब दिनसँ पुरखो पुरखोसँ अहाँके यूज भऽ रहल है, ई चीज सब पर हमरा अहाँके विशेष ध्यान दिअ पड़तै। हँ, विशेष ध्यान देबऽ पड़लै। पुरखौली जे सम्पत्ति होइ छै, ओहिपर ध्यान देबऽ पड़ै छै। की कहऽ चाहबै दीपावलीके लऽ कऽ कोनो शुभकामना अथवा कोनो सन्देश छोड़ऽ चाहबै अपने? शुभकामना तऽ पूरा मिथिला नगर पालिकाके जे छै जी। दाजू भाई अंकल आंटी छै सबके हैप्पी दिवाली। जी, घर कतऽ भेलै अपने? हमर ये पिरारी 13 नंबरमे भेलै। मतलब मिथिलामे छी अपने, जनकपुर, जनकपुर उप महानगरपालिका वासीके अपने शुभकामना देबऽ चाहबै। आ खास कऽ कऽ ई व्यापार कते दिनसँ करै छी? हम तऽ लगभग 15 सालसँ करै छी। 15 सालसँ करै छी। 15 सालमे की अनुभव केलियै एहि व्यापारमे? पहिले जेना व्यापार रहलै, अहाँके सामान बहुत रङ्गके, रङ्ग बिरङ्गके सामान सब बेचै छलै। आब नहि रहि गेलै। आब देख सकै छी अहाँके, मतलब जे होइ हइ अहाँके गाँव घरमे विशेष कऽ कऽ पहिले यूज होइ छलै, शहर बाजारमे आब कोनो चीज नहि देखबै। आब सब देखियौ रेडीमेड आ गेलै। हाथसँ बनायल जे अहाँके बनबै छलै, ओ सब आब कुछो नहि देखबै, सब रेडीमेड दै छै आब। आ कथी कहबै, उएह कि हम अहाँ दिन पर दिन बढ़ि रहल छी, उम्र बढ़ि रहल छी, ताहि हिसाबसँ अहाँके अपन जे अथी हइ संस्कृति, ओ बिसरि रहल छी सब कोइ। ओकरा बचाबै पकड़ि कऽ राखै पड़तै। ओकरा बचाउ। बचाबै। मित्र लोकनि, आदरणीय दर्शक लोकनि, अपनेके बहुत बहुत धन्यवाद। हँ दर्शक लोकनि, हमसब अपना संस्कृतिके बचाबऽ पड़लै, अपन संस्कृति आगू करऽ पड़लै, से व्यापारी आओर युवाके कहब छलै। आदरणीय मित्र लोकनि, ग्राहकोके संख्या कतहु ने कतहु एकदम न्यून देखल जा रहल अइ, मुदा हमसब जाहि पोखरि पर छी, आ एकटा चीज आरो जानकारी कराबऽ चाहब जे कनिके देर पहिने जनकपुर उप महानगरपालिकाके वार्ड नंबर 9 के वार्ड अध्यक्षसँ हमरा भेट भेल छल, तऽ हुनकर कहब छलै जे हमरा वार्डमे 4टा पोखरि छै, ओहि चारू पोखरिके छठिके लऽ कऽ हम शुद्धिकरणमे लागल छी, व्यवस्थापनमे लागल छी। हँ, सभटा चीज आ जानकारी देलखिन हँ। हम कैमरामैनके आग्रह करऽ चाहबै जे पोखरिके दृश्य सेहो कनि आबक चाही। आ तकरा बाद अपने सबके एकटा चीज आरो कहऽ चाहब आदरणीय मित्र लोकनि जे वास्तवमे जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 9 मे ई 4टा पोखरि छै, सेहो अपने सबके जानकारी हम कराबऽ चाहब। आ चारूटा पोखरिमे खास कऽ कऽ छठि होइ छै, जे हमरा सबके वार्ड अध्यक्ष जी जानकारी देलखिन हँ। एकटा चीज आरो अपने सबके जानकारी कराबऽ चाहब मिथिला जागरण ऑनलाइन टी वी के माध्यमसँ जे बाजारमे भीड़ देखल गेलै मुदा व्यापार नहि देखल गेलै, से स्थानीय व्यापारी सबके कहब अछि, स्थानीय लोकके कहब अछि। मित्र लोकनि, अपने लोकनि देखै छलियै मिथिला जागरण ऑनलाइन टी वी। हमसब प्रयास करने छी जे जनकपुरके विभिन्न चौक पर विभिन्न बाजारके दृश्य सब अपने सबके देखाबऽके प्रयास करब, मुदा फेर आगामी दिनमे कोनो नव विषय लऽ कऽ। ओहिसँ पहिने अपने सब दीपावली बहुत नीकसँ मनाबी। एकटा चीज, जनकपुर एकटा केन्द्र बिन्दु छै, जनकपुर एकटा केन्द्र बिन्दु छै। जनकपुर आ खास कऽ कऽ रङ्गमय होइ छै जखन दीपावलीके समय अबै छै। एकटा चीज अपनेके आरो जानकारी कराबऽ चाहब जे काल्हि एखन धनतेरस है, आइयो कते लोक धनतेरस मनाय। आ सबसँ मूल बात जे दिवालीके रौनक जनकपुरमे झिली बत्ती यानी कि झिलीमिली बॉलसँ अपनेके जनकपुर दुल्हिन जकाँ सजल रहै छै, जानकी जीके जगह दुल्हिन जकाँ सजल रहै छै। अपने सबके एहि चैनलके माध्यमसँ एकटा चीज आरो जानकारी कराबऽ चाहब जे अपने सब घर घरमे दीप बारी आओर अपना घरमे लक्ष्मी भितिराबी, अपना घरमे सुख शान्ति भितराबी। एते कहैत कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल दीपावली के बहुत बहुत शुभकामना दैत अहाँ सब दीपावली। आ अंतिम में एकटा से अपने सबके आग्रह करब जे अपने सब फटक्का आ इतिशबाजी नहि करी, से हमर आग्रह। एहि दुआरे जे फटक्कासँ बड़का बड़का कहियो काल कोनो कोनो दुर्घटना भऽ जाइ छै, ताहि दुआरे अपने सब फटक्का नहि हो फोड़ी, से आग्रह। दोसर बात, अपने सब झिलीमत्ती बॉल जे बारी छी तऽ ओहो विषय पर ध्यान दऽ कऽ बारी। एहि दुआरे जे कहियो काल हमरा सबके समाचार प्राप्त होइत रहैए जे घटना भऽ गेलै, ककरो करेंट लागि गेल। ताहि विषयपर सेहो अपने सब सचेत होइ से कहैत आजुक ई मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के संग कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल विदा चाहै छी। अहाँ सबके दीपावली बहुत नीकसँ हेतै, एते कहैत प्रणाम।